नमस्कार, टुडे टॉक में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चांदनी समय सौंदर्भिक बातचीत लक कार्यक्रम में उपस्थित रहे छी। अखन समसामयिक विषय रहल हमरा सबके बीच में जे अखन मध्य प्रदेश जे अखन सभा पूर्ण रूप से कही तो अखन हाउस बंद भ चुकल छै। तो एहि के विषय में बजट के सेहो प्रसंग हम सब जोड़ब। आइ हमरा सबके अतिथि के रूप में खास कऽ बातचीत करला छथि मध्य प्रदेश की सभामुख रामचंद्र मंडल जी। उनका संगे हम सब बातचीत करबन। अखन देख रहल छी जे एकदम अखन क्लास सब में स्कूल कैंपस सब में जाकर अखन विद्यार्थी सबके क्लास सेहो ल रहल छथिन। त पहिले उनका स्वागत करी तब विशेष बातचीत करब। अपने के स्वागत है सभामुख जी। जी धन्यवाद, नमस्कार। केना अखन दिनचर्या बीत रहल छै, की सब भ रहल छै अखन? हमर दिनचर्या नियरली अब नॉर्मली बीत रहल है। ओना कार्यक्रम सब में स्पेशली कहियो काल इन्वॉल्व हुअ के काज भेल। आ एहि बीच के पीरियड में हम सब जे है से किछु विश्वविद्यालय सब में, जेना सगारी राजर्षि जनक विश्वविद्यालय में, कृषि विश्वविद्यालय में, मधेश विश्वविद्यालय में, चाहे मान लिअ मॉडल कैंपस में लगायत के कॉलेज सब में जाकर जे है से किछु विद्यार्थी सबके मोटिवेशनल क्लास जैसे दिए के काज कैलिए बीच के पीरियड में। और जनरली तो नॉर्मली हम सब जे है से नॉर्मली सभामुख के जे काम कर्तव्य अधिकार है वही काम कर्तव्य अधिकार में हम सब स्पेशली अब समर्पित भऽ के काम करे काज करै छी। ऐसे अपने कॉलेज मोटिवेशनल मतलब बच्चा सबके कन्विंस टाइप के केहन अखन में पॉलिटिकल कन्विंस भऽ रहल छै कि केना? मुख्य रूप से अपने के हम सब स्पेशली एहि बीच के पीरियड में तीन ठमन हम सब जे है से कहू न चारि ठमन स्पेशली हम पॉलिटिक्स के ही बारे में और अहाँके अखन के शासन व्यवस्था विगत के केहन रहल, अखन के केहन छै, एहिमे की सुधार होबाक चाही, एहिमे की जे है से अहाँके उपलब्धि सब है, इहे विषय वस्तु के कंपैरेटिवली अहाँके जे है से स्कूलिंग करैके काज के लिए हाँ राज्य सत्ता के बारे में जे है से बुझाबे के काज करी। चूँकि पॉलिटिक्स जे है से कंट्रोलिंग पावर है और ये पॉलिटिक्स के बारे में यदि आम पब्लिक चाहे आम जनता आम विद्यार्थी आम युवा सब अहाँके बुझऽ के काज नहीं करे तो पॉलिटिक्स अहाँके डिस्प्यूट में परिणत भऽ जाइ छै। अर्थात अहाँके कंट्रोलिंग पावर होइतो एकर जे है से अहाँके उपयोगिता जे है से गलत दिशा में जे है से उन्मुख भऽ जाइ छै। ताहि दुआरे अहाँके जे है से एकरा लोग ट्विस्टेड होइसँ ज्यादा एहिके बारेमे अहाँके विज्ञता यदि कायम कऽ लै छथि तऽ ओ आदमी अहाँके जे है से गलत आओर सही छुटियाबऽमे अहाँके स्पष्ट खरा उतरि सकै छथि। ताहि हिसाबसँ जे है से हम अहाँके मुख्य रूपसँ पॉलिटिक्स आओर अहाँके जे है से सत्ता शासनके बारेमे एकर अहाँके जे है से मानि लिअ जेना संहिताके विषय वस्तुमे भेलै, एकात्मक लोकतन्त्रके बारेमे भेलै, चाहे अहाँके जे है से मानि लिअ सामन्ती राजतन्त्रके बारेमे भेलै, चाहे ओहिसँ विगतके दिनमे अहाँके अन्य सत्ता सब रहै ताहि सत्ताके बारेमे भेलै, के तर हिस्ट्रीके साथ और आधुनिक अहाँके शासन प्रणालीके बारेमे ई दुनू विषय वस्तुके केन्द्रित कऽ के जे है से हमसब अहाँके स्कूलिंग करऽके काज एहि बीचके पीरियडमे करऽके काज केलियै। ताहिसँ हमरा बुझायल विद्यार्थी सब सेहो बहुत ज्यादा लाभान्वित और साथ साथे ओहिमे अहाँके वी सी चाहे मानि लिअ रजिस्ट्रार चाहे मानि लिअ ओहिठमन जते अहाँके कार्यरत कर्मचारी चाहे कार्यरत प्रोफेसर लेक्चरर सब गोटे रहै छथिन। तऽ सब गोटे के रिएक्शन इएह रहै कि हमसब आइ जे है से बहुत ज्यादा ज्ञान आर्जन करैके काज केलियै, बहुत सारा बात हमसब नहि बुझै छलियै लेकिन जे है से अहाँके ई विषय वस्तु भेलाके बादमे जे है से बुझऽ लगलियै, तेहन अहाँके हुनका सबके रिएक्शन रहनि। तऽ हमहूँ अहाँके स्पेशली बहुत ज्यादा इम्प्रेस्ड रही आ साथ साथे प्लीज्डो रही ई गतिविधिसँ। अपने पहिने मास्टर छलियै, अखन सभामुख छियै। दिनचर्या जे छै से अपने के अखन राजनीतिक बाहेक, राजनीतिक तऽ छेबे करे, ओहिके सिवा कोना मतलब बिताओल छै? हम देखल जाउ, हम पहिने अहाँके ऑलरेडी टीचर रही, शिक्षक रही, तऽ आब स्वाभाविक रूपसँ अहाँके शिक्षण पेशा मर्यादित पेशा रहै आओर ओहिमे हम इन्वॉल्व रही। ओहू टाइममे हम जाहि टाइममे टीचर रही तऽ विशुद्ध रूपसँ अहाँके प्रोफेशनल ऑक्युपेशनल टाइपके टीचर रही। ओहिमे कोनो अहाँके जे है से मानि लिअ दिन राति अहाँके पढ़ाबऽके काज करी ओहू टाइममे। अखन अहाँके मानि लिअ जखन पोलिटिक्समे हम स्टीव कऽ गेलाके बादमे पोलिटिशियन भऽ गेली तऽ पोलिटिक्सोमे अहाँके जेनरली अहाँके दिन राति जे है से काज करैके काज करै छी। पोलिटिक्स पोलिटिशियनोके कहै छी politician has no official time कहै छी। पोलिटिशियनके अहाँके ऑफिस टाइम टेबल नहि होइ छै, ओ हर वक्त जे है से जनताके सेवामे समर्पित रहबाक चाही अहाँके नेताके। तऽ हम अहाँके सबेरसँ लऽ कऽ नियरली साँझ तक चाहे 8-9 बजे राति तक अहाँके टोटली जे है से जनताके साथ भेँट घाँट करैके, चाहे मानि लिअ अहाँके सांसद सब अबै छथि हुनका सब जरे इंटरेक्शन करैके, चाहे विभिन्न अहाँके जे है से कार्यक्रम सब रहै छै रहैए तऽ कोनो कार्यक्रम सबमे जे है से कोइ बोलबै छथि तऽ ओहि कार्यक्रम सबमे अहाँके इन्वॉल्व होइके। हमर एकटा उद्देश्य की रहै कि हम अहाँके हमरा यानी पब्लिकके साथ केना रिलेशन हमसब डेवलप करी, चाहे रिलेशन स्ट्रॉन्ग बनाबऽके काज करी, जनताके साथ अपने आपके केना एकाकार करी, ताहिमे अहाँके हमर ज्यादा जोर रहैए। आ हम ओहि ओहि जनताके साथ एकाकार होइके उद्देश्यसँ आ कोनो कार्यक्रममे हमरा यदि आमन्त्रण करऽके काज करै छथि तऽ हम जे है से जेनरली अहाँके जाइके कोशिश करैत रहै छी। ई अखन प्रदेश सभाके जे छै से गतिविधि सब अखन की छै? देखल जाउ, प्रदेश सभाके अखन अहाँके बजट सेशन है। ई बजट सेशन अहाँके अषाढ़ 1 गते अहाँके बजट वक्तव्य भऽ गेलै। ओहिसँ अगाडि अहाँके बजटके जे प्रोसीड्यूर छै ओ प्रोसीड्यूर कम्प्लीट कऽ कऽ 1 गते अपनेके जे है से बजट वक्तव्य भऽ गेलै। ताहिके बादमे अहाँके जे है से हमसब सरकारके टाइम देली कि अहाँ रेड बुक निकालू, और रेड बुक निकालि लेलाके बादमे बजट पर जे है से हमसब छलफल कराबऽके काज करी। ताहिमे हमसब जे है से 11 गते फेर अहाँके सेशनके आह्वान करैके काज केलिए। 11 गते सेशन अहाँके चलबो कलै, आर्थिक विधेयक पर जे है से सैद्धांतिक अहाँके छलफलो भेलै, ओकरा फेनो दोसर दिन अहाँके कंटिन्यू करैके बात अलै। ताहिके बादमे अहाँके बिहान भेलै अहाँके जैसे 1 बजेके से हमसब सदनके आह्वान केने रहिए। टाइम निर्धारण रहे, सरकार अहाँके मुख्यमंत्री कहू न मुख्यमंत्री मंत्रिपरिषद के सदस्य सब संयुक्त अहाँके मौखिक रूपसँ 12 बजे हमरा रिक्वेस्ट करैके काज केलथि कि अखन जे है से हमसब हमरा सबके बीचमे कनि अंतर्विरोध है, बात अहाँके नहि फरिछा रहल है, जे अपने कनि सदन जे है से ताले स्थगन कऽ दियौ। तऽ हम कहलियै तऽ हमरा जे है से चिट्ठी पठा देल जाओ, तऽ नहि प्लीज जे है से सदन स्थगन कऽ देल जाओ। फेर जे है से हम तऽ अहाँके जे दिन कहब ते दिन अपने बुला देल जतै। तऽ हमरो बुझायल ठीके है, नहि तऽ फेर सरकार जे है से जे दिन कहलक ते दिन अहाँके सदन बोलबऽ पड़ल। ताहि हिसाबसँ जे है से हम अहाँके सदन स्थगन कऽ दिएके सूचना अहाँके जे है से प्रभावित कऽ देलियै, अर्थात अहाँके सम्प्रेषण कऽ देलियै। तऽ सूचना अहाँके सम्प्रेषण भऽ गेलाके बादमे माननीय जी सब अहाँके नहि आयल, ओहि दिनसँ अहाँके सदन बन्दे। आइयो मुख्यमंत्री जरे बात भेल छल, कहलियै कि आब तऽ अहाँके जे है से आइ 20 गते भऽ रहल अछि, तऽ 20 गते भऽ रहल छै तऽ कमतीमे अपने जे है से सदन जे है से की कहै छै। आब तऽ हम तऽ आह्वान करैके पक्षमे जी, चूँकि 9-10 दिन तऽ अहाँके सदनो चलाबैमे लगतै, छलफल है, सब मंत्रालयके छलफल होतै स्पेशली, चाहे मानि लिअ जे है से, तऽ ओहिके लेल तऽ आब टाइमो टेबुल नहि, फेर अहाँके सिग्नेचर करैके रहै छै अहाँके जे है से विधेयक पास भऽ गेलाके बादमे। तऽ कहलै तऽ आइ जे है से कृष्णा मान्य जी नहि आयल छथि, जे कृष्णा मान्य जी जरे बात तऽ भऽ जाइए तऽ अपनेके हम खबर करै छी। आ ई पोजिशन है, ताहि डायलेमामे हमसब जे है से फसल छी। आब मुख्यमंत्री आब सिस्टम की है अपनेके देखल जाओ, अब मुख्यमंत्री के अपन मर्यादा है, अपन गरिमा है। हमसब अहाँके टोटल सांसदों के बात बुझऽके काज करैत रहै छी। आ जखन अहाँके मुख्यमंत्री अपने अहाँके जे है से रिक्वेस्ट करैके काज केलथि तऽ मुख्यमंत्री के बात अहाँके नहि बुझबै तब। लेकिन अखन के समय में जेना कि बजट ऊपर जे छै से छलफल होबऽ के चाही, ओहने समय में जे छै से अखन जे संसद भवन बंद भेनाइ एकटा कतौ ने कतौ जाकऽ जे प्रश्न उठि रहल छै, तऽ एहन बात सब आबि रहल छै। देखियौ, बजट स्पेशली सरकार के होइ छै, बजट सेशन जे है से स्पेशली कहबै तऽ सरकार से जुड़ल अहाँके जे है से सेशन एकरा मानल जाइ छै। ई सिंपल अहाँके विधेयक नहि है, ई अहाँके जे है से विनियोजन विधेयक है, चाहे मानि लिअ बजट विनियोजन के विधेयक है। तऽ एहिमे अहाँके जे है से सरकार जे है से गंभीर होबाक चाही। आब सरकार जे है से रिक्वेस्ट कयलाके बादमे हमरा सबके सिस्टम की है, यदि सरकारके रिक्वेस्ट के नहि मानबै आ ओ एकोटा मंत्री अहाँके ओहिमे जे है से नहि पठौता यदि, तऽ ओ सदन ऑलरेडी अहाँके जे है से बन्द भऽ जेतै। तऽ की है, एकटा जे है से मानि लिअ सरकार और व्यवस्थापिका दुनूके बीचके जे है से नंग मांसके जे रिलेशन है, अनुबंधित है दुनू, आ ताहि हिसाबसँ सरकारोके विषय वस्तुके जे है से मानि दिअ पड़त, आ प्लस अहाँके सदन चलाबऽके दायित्व है। लेकिन आब जे है से बहुत लेट भऽ रहल छै, यदि लेट करता तऽ हमसब जे है से सदन के जे है से कंटिन्यू कऽ दिअ के काज करबै। जेना आर्थिक वर्ष 2082-83 के बजट मतलब जेना अड़ैक रहल छै अखन 32 गते भीतर बजट जेना छै से अपने के पास करऽ पड़ै छै, लेकिन बजट के विषय में कतेक मतलब अखन गंभीर, मतलब सरकार कहीं अपने सब गंभीर छी? हम देखल जाओ बजट अपने के की है कि यहाँ के सावन के 1 गते से जे है नया बजट नया आर्थिक विधेयक रहे छै, वो पास भगला के बाद में वही आर्थिक विधेयक अनुसार जे है से यहाँ के कर प्रणाली दुनियादारी सब जे है से मान लिया नया मॉडिफाई भऽ जे है से नया संचालित भऽ जाइ छै। तऽ अहाँके 1 गते से पहिने वास्तव में ओकरा जे है से अहाँके पास भऽ जायबाक चाही, आ ओ जे है से अहाँके राजपत्र में निकलि कऽ ओ ऑलरेडी जे है से कहू ने ओ संचालन में आबि जायबाक चाही। आर्थिक विधेयक स्पेशली कनि जे है से अहाँके विनियोजन विधेयक तऽ अहाँके लेटो औते तऽ ताहि लेल चिंता नहि रहल, लेकिन आर्थिक विधेयक अहाँके एटलीस्ट अहाँके जे है से विदिन अषाढ़, विदिन अषाढ़ में जे है से ओकरा कम्प्लीट भऽ जायबाक चाही। अब एहिमे तऽ सबसँ बड़का बात की है कि सरकार के बजट है आ पास आ फेल कराबऽके सरकार के दायित्व है। यदि अहाँके पास आ फेल नहि होइ छै तऽ सरकार अहाँके ऑलरेडी अहाँके फेल होइके पोजिशन भऽ जाइ छै। अपना सबके जे कल्चर है वही कल्चर है। ओना विदेश सबमे की होइ छै, अहाँके विदेश सबमे सरकार अहाँके प्रस्तुत कऽ देलक, आ सरकार प्रस्तुत कऽ देलाके बादमे की होइ छै कि पूरे अहाँके जे है से सांसद सब एकटा पर्टिकुलर थीमेटिक कमिटी में चाहे अहाँके थीमेटिक विषयगत समिति में अहाँके परिणित भऽ जाइ छै टोटल, आ सब गोटे अहाँके राय विचार करै छै, आ फेर ओ परिमार्जित भऽ कऽ अहाँके नया विधेयक के रूप में अर्थात नया जे है से कार्य योजना सहित के विधेयक के रूप में अबै है। तो विदेश सबमे ई चलन शुरू भऽ गेलैए, लेकिन एहिठमन अहाँके ओ चलन नहि है। सरकार के ही विषय वस्तु के जे है से छलफल भेल, छलफल में अहाँके मानि लिअ खर्च कटौती दुनियादारी सब करैके काज केलक, लेकिन सरकार 1 इंच जे है से दायाँ बायाँ नहि होइ छै, एनी हाउ ओकरा जे है से पास फेल करेलक। ताहि दुआरे जे है से एहिठमन अहाँके एकटा जे है से प्रोसीड्यूर है, एहिठमन अहाँके एकटा चलन है, आ वही परम्परा अनुसार से जे है से सदन चलऽके काज करै छै। तऽ ई स्थिति है, ओहि स्थितिमे अहाँके हमसब चाहै छी देन दिअ। हमरा अपने अहाँके बहुत ज़्यादा छटपटाहट है कि भाई कमती में ई जे है से हमरा ये हमर दायित्व है, कमती में बजट के जे है से पास फेल भऽ जाए वो अहाँके दायित्व कम्प्लीट कर ली, लेकिन कम्प्लीट करऽसँ पहिने तऽ अहाँके ई जे एहिठमन सत्ता पक्ष ताहिके बादमे विपक्ष एकरो सबके मोटिव सबके बुझि कऽ जे है से हमरा काम करऽ पड़ैए, ताकि बैलेंस दुनू रहे, सत्तो पक्ष बैलेंस्ड रहे आ प्लस यही प्रतिपक्षी सेहो बैलेंस्ड रहे। तऽ दुनूके बैलेंस कऽ कऽ हम आइयो कहलियै मुख्यमंत्रीके कि अहाँ सबके कथी अंतर्विरोध है अहाँ जानू, लेकिन एहिमे जे है से प्रदेश सभाके संस्थाके जे है से अहाँके मानि लिअ बदनाम चाहे एकरा जे है से अनिर्णय के बंदी बनाबैके काज अपने सब नहि करियौ, एकरा जे है से देन एंड there एकर निकास दिएके काज कयल जाए तऽ हमरा लेल सहज रहत। हम देखल जाओ की इन्फॉर्मेशन अबै छै। प्रत्येक वर्ष जे छै से मध्य प्रदेश में युवा संसद जे छै से अभ्यास होइ छै, अखनो देख रहल छी जखन सम्पन्न भेल छै, अखन शुरू अछि और किछु जिला सबमे। एहिमे प्रत्येक वर्ष जे छै से लाखों लाख रुपया जे छै बजट खर्च होइ छै, एकर उपलब्धि की छै? अब देखल जाओ सबसँ बड़का बात हमसब अहाँ अहूँ पहिने स्टूडेंट छली है, तऽ हमसब देखली जखने एकात्मक राज्य व्यवस्था रहे तऽ एकेटा अहाँके सदन के व्यवस्था रहे, ओहूठमन अहाँके युवा संसद अभ्यास अहाँके संसारे भर एकटा जे है से अहाँके एकटा चलाबऽके काज कयल जा रहल छै, ताकि युवा सबके संसद के गतिविधि के बारे में युवा सबके जानकारी होई। जेना हमही सब रही तऽ अहाँके पोलिटिक्समे लागऽसँ पहिने, पोलिटिक्सोमे लागि गेलाके बादमे जखन अहाँके काठमाण्डू सेन्टर्ड विषय वस्तु आबऽ लगलै, तहियासँ अहाँके बुझऽ लगलियै कि अहाँके सदनमे की की गतिविधि होइ छै। इवेन अहाँके जे है से जा धरि सांसद नहि भेल रही ता धरि प्रमुख सचेतकके भूमिका की है सेहो अहाँके नहि जनियै। दलके नेताके अहाँके मानि लिअ दायित्व की है से सब नहि जनियै। ओहिठमन अहाँके मानि लिअ संसदमे केना गतिविधि होइ छै, अहाँके कोन प्रोसेड्यूरसँ अहाँके जे है से अपन विषय वस्तु राखि सकैए ताहिके बारेमे अहाँके नहि जनियै। लेकिन अखन की है कि अहाँके कहै छै यानी सत्ता ई संघीयता जे है से very close to the people कहै छै, जनताके साथ अहाँके जे है से बहुत नजीक रहै छै। तऽ एहिठमन अहाँके हमसब जे है से युवा संसद अभ्यास मार्फत अहाँके जनताके बीचमे सभामुख, युवा संसद अभ्यास, एहि सबके मार्फत हमसब जे है से सदनके गतिविधिके बारेमे युवा सबके अहाँके स्कूलिंग करैके काज करै छी, चाहे ओकरा जानकारी कराबैके काज केली। जेना एहिठमन अहाँके सभामुख रहैए तेनाहिते ओकरा सबके बीचमे सेहो अहाँके सभामुख बनाबऽके काज, दलके नेता बनाबऽके काज, प्रमुख सचेतक बनाबऽके काज, चाहे विषयगत समिति रहै छै तकर सभापति बनाबऽके काज, ई सब अहाँके करैके काज कयल गेल। और अहाँके ओ सबके बीचमे अहाँके ओ अभ्यास जे है से कयल जाइ छै। विषयगत समितिके की की काम है ओहिके बारेमे अहाँके जे है से छलफल कयल जाइ छै। अर्थात विधेयक पर जे है से ओकरा सबके बीचमे एकटा इंटरेक्शन करा दिएके काज कयलक। तऽ ओ बुझऽ लागल कि थीमेटिक कमिटीके अर्थ जे है से ई है। और ओहिमे जे है से तेनाहिते प्रमुख सचेतक अहाँके केना व्हिप जारी करै है, केना अहाँके अपन मान्य सबके परिचालन करैके काज करै छै, केना अहाँके टाइमके एलोकेशन करैके काज करै छै, यावत जे है से अहाँके फंडामेंटल जे है से गतिविधि है स्पेशली प्रमुख सचेतक सबके, ओ प्रमुख सचेतक सबके अहाँके फंडामेंटल गतिविधि यानी कार्य व्यवस्था परामर्श समिति के केना सभामुख जे है से ओकरा अहाँके जे है से बैसार करैके काज करै छै। ओहिमे अहाँके जे है से सब राजनीतिक दलके प्रमुख सचेतक सब केना अहाँके अपन बात रखै छथि, ताहिके बादमे अहाँके जे है से एकटा निर्णय होइ छै। ओहूसँ जटिल विषय वस्तु रहल तऽ अहाँके दलके नेताके बीचमे केना अहाँके बातचीत होइ छै, ई सम्पूर्ण विषय वस्तुके बारेमे अहाँके जे है से युवा सबके जे है से जानकारी कराओल जाइ छै, ताकि अहाँके ओकरा सबके जे है से एहिके संसदके गतिविधि केना होइ छै ताहिके बारेमे जानकारी होइ। ताहिके साथ साथे ओकरा साथे अहाँके पोलिटिक्सोमे अहाँके जे है से अखन देखबै जनरली हम जब तक जाइ छी तब कहै छी अहाँके गार्जियन कहैए नेता बनऽ लेल, तऽ एकोटा अहाँके जे है से विद्यार्थीके गार्जियन जे है से नहि कहै छै नेता बनऽ लेल। ओ नेता तऽ ऑलरेडी अहाँके जे है से जनमि जाइ छै, एकर तऽ ई देशके सौभाग्य है स्पेशली कही तऽ। लेकिन स्पेशली अहाँके इंट्रेस्टेड भऽ कऽ नेता बनब ओ अहाँके जे है से कोनो गार्जियनके जे है से इंट्रेस्टके विषय वस्तु नहि रहै छै। तऽ अखनेसँ युवा सबके बीचमे अहाँके ई पोलिटिक्सके बारेमे यदि जनै तऽ अहाँके जे है से कैपेबल युवा सब जे इफिशियंसी रखैए युवा सब, ओ इफिशियंट युवा सब यदि अहाँके पोलिटिक्समे आबऽके काज करै तऽ पोलिटिक्स अहाँके जे है से सही ट्रैकमे अगाडि बढ़ऽके काज करतै। ओही उद्देश्यके साथ अहाँके जे है से युवा सङ्गे संसद अभ्यास जैसे कयल जाइ छै। कि अपने जेना एकटा मास्टर पेशामे छलियै, मास्टर पेशासँ जे छै से राजनीतिकमे कोना कऽ कऽ जे छै से अपने सक्रिय भऽ गेलियै, राजनीतिकमे कोना कऽ कऽ आबि गेलियै, आ कि वास्तवमे राजनीतिकमे अखन जाइ छै अपने काउंसलिंग करबाक लेल जे एखन विद्यार्थी सबके मोटिवेट करबाक लेल, तऽ की बुझाइए जे राजनीतिकमे भविष्य छै आबऽवला युवाके? देखल जाउ, भविष्य राजनीतिके अर्थ होइ छै राजके लेल नीति बननाइ, तऽ एहिमे भविष्य खोजबै तऽ ओ सम्भव नहि है। ई की है अहाँके पोलिटिक्स जे है से सर्विसके चीज है, पोलिटिक्स अहाँके जे है से सेवाके विषय वस्तु है। एहि जन सेवा ही अहाँके मूल एकर धर्म होइ छै पोलिटिक्समे। एहिमे अहाँके पैसा खोजबै तऽ अहाँ फेल भऽ जाए, एहिमे जे है से अहाँके धन खोजबै तऽ अहाँ फेल भऽ जाए, एहिमे अहाँके जे है से नेताके धन 22 पसेरी कहै छै, बुढ़बा सब पहिने कहै छलै नेताके धन 22 पसेरी, ओकर अहाँके धनसँ जे है से अहाँके अते उदार भऽ जाइ छै ओ अहाँके नेता जे ओकरा धन दौलतके विषय वस्तु बहुत बौन भऽ जाइ छै। आ किछु लोग अहाँके धन दौलतके बारेमे सेहो बहुत ज्यादा जे है से कोशिश रहै छै, ओ एकटा बात है। लेकिन अहाँके पोलिटिक्समे लागऽवला आदमी जे है से स्पेशली यदि कही तऽ ओकर जनसेवा ही जनहितैषी ही अहाँके सुनिश्चित केना करब, जनसेवामे केना समर्पित करब, जनताके बीचमे अपने आपके एकाकार केना करब। एकटा परिवारके तऽ दुःख सुख अहाँके जे है से शेयर करऽमे चाहे सम्हालऽमे तऽ 13 डिबिया तेल जरै है लोकके। आ पूरे अहाँके जे है से देशके, पूरे प्रदेशके, पूरे अहाँके समाजके जे है से दुख पीड़ाके जे है से मानि लिअ सम्हालऽके अभिभारा जखने अहाँ लेबै तऽ अहाँके जे है से बहुत ज्यादा पीड़ा होतै। ओहिमे राजनीतिमे पीड़ा होइ छै। ई विषय वस्तु अहाँके पहिनहिसँ जे है से स्कूलिंग करबाक अहाँके आवश्यकता छै। ताहिमे भविष्य नहि, हँ रहि गेल कि एकर भविष्य की होइ छै कि अहाँके पॉपुलैरिटी भेटत। यदि अहाँके जनसेवी छी, जनताके साथ एकाकार भऽ कऽ यदि काज करै छी तऽ अहाँके पॉपुलैरिटी भेटत, अहाँके जे है से लोकप्रियता भेटत, समाजमे अहाँके जे है से मान मर्यादा इज्जत भेटत। आओर ओहि इज्जते जे है से अहाँके अहाँके एकटा बहुत बड़का दौलत, बहुत बड़का सम्पत्ति अहाँके भऽ सकैए। ताहि दुआरे जे है से एहिमे अहाँके स्पेशली कहबै कि पैसा कौड़ीके भविष्य देखब ई अहाँके जे है से पॉलिटिक्सके हे जे है से गलत दिशामे जे है से लऽ जेनाइ बराबर भेलै। एहिमे अहाँ देखबै कि अपनेके पॉलिटिक्समे लागल किछु लोग होता, आ मानि लिअ हमही सभामुख भऽ गेली, कोइ मंत्री भऽ गेल होता, लेकिन एहिठमन 107 गोटे अहाँके छथि, तऽ 107 गोटेमे कते मंत्री है? एखन 12 गोटे मंत्री छथि ने, तऽ 12 गोटेके अहाँके सुविधा भेटै है। बाकी अहाँके 107 गोटेमे 12 गोटे घटा दियौ तऽ बाकी जे है से सब जे है से जनरल सांसदे रहै छै। तहिनाहिते अहाँके सांसदो बनऽ लेल जे है से बहुते गोटे लाइनमे लागल रहै छथि टिकटे पाबऽ लेल। आब टिकट भेटल तऽ की है, ओ जनसेवाके काज है। एहिमे जे है से अपनेके प्रतिस्पर्धा तऽ स्वाभाविक है, लेकिन प्रतिस्पर्धामे जे अहाँके जनता प्रति समर्पित भऽ कऽ काज करै छथि तऽ ओ हमरा बुझाइए ओ अहाँके जे है से स्वाभाविक रूपसँ ओकर मान मर्यादा इज्जत प्रतिष्ठा उहे बहुत बड़का सम्पत्ति रहै छै, आ ओहिमे अहाँके बहुत बड़का सम्मान होइ छै। आ हमसब देखै छी कहियो काल हमरा फील होइत रहैए कि एहिठमन अहाँके जनकपुरेके कोइ बहुत बड़का धनाढ्य छथि, आ जखन ती भेट गेल तऽ नमस्कार पाती होइए। उमेरमे अहाँके ओ बड्ड ज्यादा उमेरके रहै छथि, हम उमेरमे अहाँके कमो रहै छी, तऽ कहियो काल अहाँके हमही नमस्कार केली, कहियो उहे नमस्कार कऽ दै छथि, तऽ अहाँके ओहि टाइममे जे है से गौरव अनुभूति होइए। एहि दुआरे कि ई अहाँके जे है से सम्पत्तिके दिएके काज केलक, तऽ पॉलिटिक्स दिएके काज केलकै, तऽ ई अहाँके गौरव जे है से एहिके सम्पत्ति बुझऽके यदि काज कयल जाय तऽ इहे सबसँ बड़का सम्पत्ति है, इहे बड़का सबसँ बड़का दौलत है। एहिके जे है से अहाँके एहन इज्जत, एहन मान, एहन सम्मान अहाँके जे है से आन पेशामे नहि भेट सकतै। जेनाकि तै से अपने पर एकटा की आरोप लागै छै विपक्षीके छै जे अपने तटस्थ भऽ कऽ जे छै से एकटा मध्य प्रदेश सभामुखके जे छै से कर्तव्य निभा कऽ नहि, एकटा नेकपा एमाले के जे छै कार्यकर्ताके रूपमे जे छै से अपने पेश अबै छी, एहन छै विपक्षीके जे छै से आरोप छै। एहिमे की धारणा छै? देखल जाओ सब केना लै छै? ओना लोकके एक्सपेक्टेशन हेतै, लोकके एक्सपेक्टेशन एहि दुआरे कि एमाले मार्फत हम सभामुख बनल छी तऽ लोकके कंसेप्ट होतै कि एमाले के जे है से अहाँके सभामुख अहाँके बूस्टअप करैके काज करै छथि। लेकिन अहाँके एमाले के तऽ पहिने सरकार, ओकर एमाले के लीडरशिपमे तऽ पहिने सरकारे नहि गठन भेलैए, ओ तऽ अहाँके एमाले जे है से सप्लीमेंट्री भूमिकामे मात्र है, सरकारके सप्लीमेंट्री भूमिकामे है। तऽ हम जे देखै छी अहाँके एमाले सरकारसँ बाहर रहै तैयो, एमाले सरकारमे है तैयो, हम अहाँके विशुद्ध रूपसँ अहाँके न्यूट्रल और अहाँके बैलेंस अहाँके निर्माण करैके काज करै छी। हाँ, एकटा बात है कि हम सदनके अहाँके मर्यादित अनुशासित अहाँके बनाबऽके कोशिश करैत रहै छी यथासंभव। ई सब गोटेके बुझल है, ये अहाँके 10टा बबाजी भऽ जाइ है तऽ मठ बिगड़ि जाइ है। ये तऽ 107टा अहाँके जे है से नेताजी सब छथि, तऽ 107टा नेता है, सबके अपन अपन विचार है, 10टा पार्टी है, सबके अपन विचार राजनीति अलग है, सबके सांगठनिक स्ट्रक्चर है, सबके जे है से अहाँके अपन अपन विचार है, गतिविधि है, सबके अहाँके जे है से बैलेंस कऽ कऽ लऽ जायबाक अहाँके जे है से हमर दायित्व है। ताहिमे विशुद्ध रूपसँ हम न्यूट्रल अहाँके भूमिका निर्वाह करऽके काज करै छियै। एहिसँ अगाडि सबके बुझल है, एहिसँ अगाडि अहाँके जसपाके सरकार रहै, जे हमरा विचारसँ अहाँके जे है से स्पेशली मिलैके काज नहि हुए। अखन अहाँके जनमतके सरकार है, अखनो अहाँके विचारसँ हम जे है से अहाँके जनमतके विचारसँ अहाँके जे है से मानि लिअ सम्बन्ध नहि राखैके काज करै छियै, लेकिन अहाँके ओ विचारमे भिन्नता होइतो सभामुख जे है से अहाँके सब विचारके जे है से सम्मान करैके काज करै छै। ओहिमे एमाले के तऽ अहाँके लीडरशिप नहि, एमाले के तऽ अहाँके फर्स्ट लीडरशिप नहि भेलाके चलते, मुख्यमंत्री नहि भेलाके चलते एमाले दिसनके डेविएशनके तऽ कोनो अर्थे नहि भेलै। ताहि दुआरे ई अहाँके कोइ आरोप लगबऽके काज करै छथि, ओ अहाँके विशुद्ध रूपसँ अहाँके गलत आरोप है। आ प्लस निराधार सेहो है। आ हमरा बुझाइए ओ अहाँके जे है से सदनके बारेमे ओ नहि बुझने छथि, जे हमरा पर आरोप लगबै छथि ओ सदनके बारेमे नहि बुझने छथि, से हमरा जे है से फीलिंग है। हुनका जे से सदन के गतिविधि के बारे में बुझऽ पड़तै। जेनाकि बहुत प्रकार के बात उठे छै, स्वाभाविक छै जखन आरोप प्रत्यारोप जे छै से लगै छै। जेनाकि ओतबे नहि कि प्रदेश सभा में जे छै से अपने आफन्त के जे छै से अपन इर्द गिर्द के आदमी सबके जागीर लगाओल गेल छै, एहन एहन बात सब सेहो छै। कतेक आदमी के अखन तक अपने जागीर देने छियै? देखियौ ये की है, सबसे बड़का बात की है, एहिठमन सब राजनीतिक दल के नेता सबके जगह है और एहिठमन अहाँके हम दूटा दरबंदी अहाँके ऑलरेडी क्रिएट कयल गेल है। एकटा दरबंदी पहिने रहे जाहिमे अहाँके जे से 49 आदमी के अहाँके दरबंदी है एहिठाम, 49 के 49। ताहिके बाद में अहाँके जे से 49 दरबंदी है, एहिसँ और अहाँके नया दरबंदी क्रिएट कयल गेल है 113 गोटे के। लेकिन अहाँके जे से हम अयला के बाद में 49 के ही दरबंदी के अहाँके कंटिन्यू करैके काज केने छी। यदि हम अहाँके जे से कर्मचारी भरने पर जे से जोर दिए के काज केने रहितियै, ओ दरबंदी ऑलरेडी अहाँके जे से सदन से पास भऽ गेल है 113 गोटे। ते 113 गोटे के जे से हम सब जे से करैके काज करतियै, यानी 49 आदमी के जे से दरबंदी है। ताहिमे अहाँके जे से मानि लिअ सांसद के किछु अहाँके थाई कर्मचारी सब है, किछु अहाँके जे से करार के कर्मचारी सब है। ओहि करार के कर्मचारियो सबमे अहाँके सबके मेंटेलिटी नहि बुझलियै, सबके जे से अहाँके मनोविज्ञान के बुझि कऽ सब राजनीतिक दल है। आब सब राजनीतिक दल के तऽ होतै कि भाई जे से हँ, लेकिन जे लीड करैके काज करै छथि, जे लीडर है, तकरा सबके सेहो एहिठमन अहाँके कोनो न कोनो हिसाबसँ यदि ओकर योग्यता क्षमता अहाँके मीट करै है तऽ ओकरो अहाँके जे से एहिठमन सम्बोधन पायल गेल है, एहिठमन जे से सम्बोधन पायल गेल है। हँ, रहि गेलै कि अहाँके जहाँ तक बात है नियुक्तिके विषय वस्तु, तऽ किछु अहाँके सभामुखसँ जुड़ल अहाँके लोक सबके अहाँके कम्पेरेटिवली ज्यादा है, ताहिमे कोनो दुमत नहि। लेकिन एहिठमन सभामुख है, उपसभामुख है, दलके नेता सब है, ई सबके अहाँके सम्बोधन कयल गेल है, ओहिमे कोनो जे है से अहाँके ई नहि। आब किछु लोग हता जे है से मानि लिअ अपन इहो विषय वस्तुके उठान करैके काज करै छथि, लेकिन तेहन स्थिति नहि है। जेनाकि अखन देख रहल छी जे अपने के जे कही तऽ जे सबसँ जे पैघ पार्टी के नेता छथि आ सबसँ जे अपने सबके अखन अपना सबके प्रधानमंत्री के पी शर्मा ओली जी अखन बारम्बार जनकपुर दिस सेहो हुनकर केंद्रित भेलनि। एहिसँ की देखल जे जतेक बात सब बजलखिन, जे बचा केलखिन, एहिसँ कतेक बुझाइया जे ओ असर अखन जनता सबमे फेरसँ पड़लै या कतेक बुझाइया जे ओ चीज सब देतै? हम देखल जाउ प्रधानमंत्री अहाँके देश के ही एकटा कार्यकारी प्रमुख छथि ओ। आ दोसर बात की है कि कार्यकारी प्रमुखो छथिन, आ तेसर बात की है कि अहाँके विद्वानो छथि, यानी हरेक विषय वस्तु में अहाँके पारखी छथि, जे लोक के अनुभूति सेहो है आ हमरो अनुभूति होइए। जेना हमसब कहियो काल अहाँके जे से व्यक्तिगत भेटो घाट होइत रहिए तऽ हुनकर जे शब्द सबके चयन चाहे हुनकर किछु विषय वस्तु एहि सबसँ बुझाइत रहै छै मनन योग्य सीख योग्य जे है से है, तेहन फीलिंग है। अहू बेर अहाँके जे से मानि लिअ एहिठमन प्रधानमंत्री 2 बेर अयला हा, कहू ने एकटा मानि लिअ विश्वविद्यालय के कार्यक्रम में और एक बेर जे है से अहाँके उद्घाटन के कार्यक्रम में अयला, ओहू बीच में अपन विषय वस्तु ओ रखलथि आ ओहिसँ हमरा बुझाइए अधिकांश लोग अहाँके इम्प्रेस्ड भेला हुनकर विषय वस्तुसँ। किछे अहाँके सेंटेंस में बहुत कंडेंस्ड अहाँके जे है से सब्जेक्ट मैटर रहै छलैया। आब रहि गेलै कि आब एकरा इम्प्लीमेंटेशन स्वाभाविक रूपसँ प्रधानमंत्री एहि आबिकऽ सम्बोधन करैके काज करै छथि, एहिके गरिमा अहाँके महिमा मंचन करैके काज करै छथि, तऽ स्वाभाविक रूपसँ अहाँके जे है से अहाँके एहि जनकपुरवासीके लेल चाहे मध्य प्रदेशके लेल ई गौरवके विषय वस्तु है। ई अहाँके जे है से सिंपल विषय वस्तु नहि छै और एहिमे जे है से अहाँके गौरव करबाक चाही जनकपुरवासीके सेहो। आब रहि गेल कि इम्प्लीमेंटेशन के पार्ट से, तऽ इम्प्लीमेंटेशन के पार्ट हम अहाँ बुझै छियै, हमरा अहाँके समाज जे है से अखन अहाँके विविधता युक्त समाज है, एहिमे विविध अहाँके भाषा, धर्म, संस्कृति, क्षेत्र, भूगोल, लिंग, के भी लोक सब है, सबके अपन अपन दृष्टिकोण है, अपन अपन विजन है। कोई विजन अनुसार कतहु न कतहु व्यवहार त अहाँके समस्या भ जाइ छै, और उ व्यवहारिक समस्या सबके चलते अहाँके देह से मान लिअ जटिलता सब पैदा होइत रहै छै। लेकिन हमरा बुझाइए कि जहिनाते अहाँके संहिता मेच्योर होइत जेतै, संहिता अहाँके सबल होइत जेतै, त ई अहाँके जे है से डिस्प्यूट सब है, एहिके बारेमे जे है से अहाँके लोक सबके बीचमे जे कॉन्सेप्ट है, चाहे मान लिअ एकात्मक सोच प्रणाली के जे है से अहाँके चिंतन और व्यवहार विगत के दिन में है, जे अखनो अहाँके संघीय चाहे विकेंद्रीकृत साझे साझादारी सोच और प्रवृत्ति सब डेवलप नहीं भेल है, तो उ सोच प्रवृत्ति सब अहाँके आबऽ वाला दिन में अहाँके डेवलप्ड होते। जखने डेवलप्ड होते तो मेच्योरिटी अते, मेच्योरिटी अते तो संहिता अहाँके सबल होते, आ जखने संहिता सबल होते तो एहिठमन के विविध जे है से विविधता सब है, ते विविधता के संबोधन होते, आ जखने विविधता के संबोधन होते तो विभिन्न भाषा धर्म संस्कृति सबके उन्नति भी प्रगति होना शुरू भ जेतै, चाहे ओहि क्षेत्र के विकास होना शुरू भ जेतै। तो ई विषय वस्तु है अखन जे अहाँके, ते दुआरे जे है से अहाँके प्रधानमंत्री अलाह एहिठाम आ संबोधन कयलथि, तो ई जनकपुरवासी के लेल अहाँके ई गौरव बुझबाक चाही। और प्रधानमंत्री द्वारा जे अभिव्यक्त कयल गेल विचार रहे वो पूरे देश भरि में अहाँके लोग सुनऽ के काज केलै। तो एहिके बारे में जे है से एकटा नया कॉन्सेप्ट, नया जे है से अहाँके सोच जे है से जे विगत के दिन में लोग अहाँके गलतो सोच राखै काज केने छला होइत, तो ओकरो में रूपांतरित भऽ कऽ जे है से नया सोच अहाँके डेवलप भेल हेतै। ये प्रदेश सभा के पहिल 5 वर्ष में अखन लगभग 3 वर्ष में कतेक जे छै से अपने कानून निर्माण भेल छै? अब देखल जाओ ओहि टाइम में अहाँके नियरली 53 टा कानून जे छै निर्माण भेलै। सबसँ बड़का बात अखन अहाँके नियरली अहाँके 12 टा कानून एहि बीच में जे छै निर्माण भेलै ई कार्यकाल में। तो ये की है कि सबसँ बड़का बात है कि बिजनेस अहाँके मुख्य बात है। बिजनेस के ओरिजन जे है से अहाँके की तो सरकार है की तो प्राइवेट बिल है, दुटा अहाँके जे है से बिजनेस के आगे तरीका है। तो सरकार अहाँके जेनाइते बिजनेस देलक तो सदन अहाँके जे है से मान लिअ वो बिजनेस के जे है से ओहिमे होमवर्क कऽ कऽ, मान लिअ छलफल कऽ कऽ निष्कर्ष निकालि कऽ ओकरा जे है से पास करऽके काज करै छै। ओ विधेयक अहाँके बहुत एब्सोल्यूट छलफल के बाद में अहाँके जे है से ओ की होइ छै अहाँके एहन में परिणत होइ छै। तो ई अहाँके जे है से काज करऽके काज करै छै। तो अखन अहाँके जे है से हम जे देखलियै बिजनेस के सवाल पर जे है से सरकार कनि उदासीन छथि और अहाँके जे हिसाब से बिजनेस देबाक चाही वो बिजनेस में कमी है। दोसर विषय वस्तु की है कि अहाँके प्राइवेट बिल सब जे है से आबक चाही, तो जेना अहाँके स्टडियस होबाक चाही, अहाँके यदि सरकार अहाँके मन है तो वो ये इंटरेक्शन पर अहाँके जे है से मान्य सब सेहो अहाँके प्राइवेट बिल अहाँके जे है से दर्ता कराबी, ओहि पर डिस्कशन कराबी, ओहि पर छलफल होइते और अहाँके जे सरकार के जे है से बाध्य कऽ दिए के काज करते, तो वो अहाँके प्राइवेट बिल सब अहाँके दर्ता होइके काज सदन में हुआ के काज नहीं भऽ रहल छै। ताहिके चलते कनि जे है से अहाँके बिजनेस में कनि कठिनाई के चलते जते संख्या में अहाँके जे है से कानून निर्माण होबाक चाही ओते संख्या में कानून निर्माण नहीं भऽ पाबि रहल। अपन देख रहल छी जे ई मधेश प्रदेश सभा के अखन चारू भर अखन काज भऽ रहल छै, अखन गेट सेहो निर्माण अखन देख रहल छी भऽ रहल छै, चमकि रहल अछि। केहन छै एकरा जे आगामी दिन में एकर जे प्रदेश सभा केहन रहतै? देखल जाओ हम सब जे है से एहिठमन हमरा आबि गेला के बाद ने हमरा तऽ करीब करीब 1-1.5 बरस लागि गेल एकरा ट्रैके में लाबऽ में, 1-2 बरस अहाँके ट्रैके में लाबऽ में लागि गेलै। और ट्रैक में आबि गेला के बाद ने अखन अहाँ देखै छियै एहिठमन अहाँके मानि लिअ फाउंटेन हमसब बनाबऽके काज केलियै। ताहिके बाद ने अहाँके जे है से प्रवेश द्वार लग गेट यानी बनि रहल छै जे अहाँके जे है से अपना के मधेश के जे संस्कृति है, मिथिला के जे संस्कृति है, उ झलकी ने गरी जे है से हमसब अहाँके ओकर डिजाइन करैके काज केने छियै। तऽ नहि तऽ अहाँके प्रदेश सभा में इंट्रांस होइ छै तऽ ओहिठमन अहाँके जे है से गेट बनैके काज केलकैया। ओ अहाँके जे है से मानि लिअ एकटा सभा हॉल हमसब चाहै छलियै एकरा एक्सपेंड करैके काज करी, लेकिन जे है से एहिठमन किछु गड़बड़ी भेलाके चलते ओ काज अहाँके नहि भऽ पौलै। आ पहिलके स्ट्रक्चर में हमसब जे है से अहाँके अखन सदन चलाबऽके काज कऽ रहल छियै, जाहिठमन अहाँके जे है से ऑलरेडी कंजस्टेड है। सब प्रदेश में अहाँके सभा हॉल सब अहाँके जे है से बनि गेलै, लेकिन मधेश प्रदेश में सभा हॉल अखनो अहाँके बनऽके काज नहि भेलैया। तऽ हम कहली कि एकरा एक्सपेंड कऽ देल जाय, एक्सपेंड कऽ के जे है से एकर व्यवस्थित कनि जे है से बनाबऽके काज करी, ताकि जे है से आ ओकर स्पेसो बड्ड कम है जे जखने कोनो अहाँके रोस्टम घेरऽके बात आयल तऽ ओ रोस्टम अहाँके जे है से तोड़ फोड़के स्थिति बनि जाइ छै। अहाँके जे है से मान्य सबके जेना जाहि हिसाबसँ कंट्रोल होबाक चाही ओ कंट्रोल नहि कऽ पबै छै। तऽ ई विषय वस्तु है। दोसर बात की है कि हमसब चाहै छी अहाँके यानि बगलमे जे है से अहाँके गुठीके एकटा जमीन है, ओ अहाँके जे है से लीज पर लिएके प्रक्रिया अगाडि बढ़ा दिएके काज केने छी। ओना गुठी तऽ ऑलरेडी अहाँके प्रदेश सरकारके एकल अधिकार सूचीमे पड़ै छै, ओ कार्यविधियो बनाकऽ जे है से ओ जमीनके अतिक्रमण कयल जा सकै छलै, लेकिन सरकारके केला ने केला जे है से ओहिपर उदासीन है, ताहिके चलते ई जे है से अहाँके गुठिए जोड़े समझौता करबके काज करऽ पड़ै है। तऽ हमसब चाहै छी एहिसँ पुरबारी साइडके जे जमीन है तकरा अहाँके फेनो अहाँके लीज पर ली आ ओहिठमन एकटा जे है से अहाँके प्रदेश सभाके जे है से भवन बनाबी, ताकि ओहिमे सभा हॉल सेहो होइ, सांसद सबके जे है से अहाँके मानि लिअ प्रत्येक सांसदके एकटा जे है से रूमके व्यवस्था होइ, ताकि ओहिठमन जे है से हुनकर कोनो आगन्तुक अबै है तऽ ओ अहाँके स्पेशल बातचीत कऽ सकै। दलके नेता सबके लेल बैठक कोठा होइ, प्रमुख सचेतकके बैठक कोठा होइ, ताहिके बादमे जे है से हुनका सबके बीचमे अहाँके दलगत यदि इंटरेक्शन करऽके है तऽ ओहिके लेल एकटा छुट्टे जे है से मीटिंग हॉल होइ। एहि हिसाबसँ जे है से अहाँके हमसब जे है से करऽके काज सोचने छी, लेकिन अहाँके जे है से अभी पहिने प्रोसेस आबि जाइ छै तऽ ई काज सब करब। लेकिन अखन स्पेशली आब जहिया हमसब छी तऽ ओ स्वाभाविक रूपसँ एकरा केना अहाँके जे है से बढ़िआँ बनाबी, केना अहाँके दोसरके लेल कोनो भी काज हम अहाँ करै छी तऽ अहाँके एग्जाम्पलरी है कि नहि है, दोसर अहाँके इम्प्रेस्ड भेल कि नहि भेल, एहिके बारेमे यदि अहाँके जे है से दोसर एहिठमन अबिते अहाँके इंट्रांस करिते यदि अहाँके इम्प्रेस्ड यदि नहि होइ छथि तऽ एहिके अर्थ है कि अहाँके जे है से हमसब कोनो सन्देश दिएके काज नहि करै छी। जाहिठमन छी जेहनेमे छी तेकरे अहाँके सुन्दर आओर अहाँके जे है से बढ़िआँ विमल बनाबऽके काज करी, ताकि जे है से ओ दोसरके लेल सीखो होइ आ प्लस ओहिसँ जे है से किछु अहाँके इम्प्रेशन अहाँके प्राप्त करऽके काज करैत। ताहि हिसाबसँ हमसब जे है से काम करऽके काज केलिए। एहि बीच अहाँके जे है से इहे मानि लिअ हमसब पीछे करऽके काज केलिए। आब आब एहिठमन अहाँके पोखरि है तऽ एकटा पोखरिके अहाँके जे है से सेहो चाहै छी ओकरा बढ़िआँ जकाँ चारू साइडमे घाट बनाकऽ बीचमे फाउंटेन लगाकऽ जे है से डेकोरेट कऽ दिएके काज करी, ताकि प्रदेश सभा परिसरमे अयलाके बादमे ओकरा जे है से एकटा नया अनुभूति होइ, ताकि जे है से अहाँके लोग जे है से एन्जॉय करऽके काज करे। एहि हिसाबसँ हमसब जे है से सोचऽके काज केने छी। आब देखल जाउ कते सम्भव है कते कऽ सकै छी। एक जना किछु दिन पहिने की संसार माध्यम सबमे जे छै से मध्य प्रदेश के विषयमे किछु बात सब आयल छलै, अपने के धारणा की छै? अब देखल जाउ सबसँ विषय वस्तु की है कि मध्य प्रदेश सभाके विषय वस्तुमे कि संचार मीडिया सब अहाँके नेगेटिव लिखऽके काज केलथि हँ, चाहे नेगेटिव विजुअल बनाकऽ जे है से ओकरा पब्लिश करऽके काज केलथि हँ, आ विशुद्ध रूपसँ ओ गलत है। एहि दुआरे गलत है कि अहाँके मानि लिअ यदि प्रदेश सरकार अहाँके पैसा खर्च नहि भेल तऽ पैसा खर्च नहि भेल से कहऽ लगै छियै, पैसा खर्च भेल तऽ कैला खर्च भऽ गेल से कहऽ लगै छियै, ओकर अहाँके पोटेंशियलिटी की है ताहिके बारेमे खाली नेगेटिव विषय वस्तु मात्र अहाँके उजागर कऽ देने ओहि प्रदेशके चाहे देशके कल्याण कदापि नहि भऽ सकैए। एहिमे जे है से पॉजिटिवनेस है तहु बातके जे है से अहाँके ग्रहण करऽके काज करी और पॉजिटिव सन्देश दिएके काज करी। पॉजिटिवो बातके अहाँके नेगेटिव मात्र जे है से देखऽके काज करबै तऽ अहाँके नजरिया जे है से नेगेटिव भऽ जायत। ताहि दुआरे जे है से अखन सबके स्कूलिंग करनाइ जरूरी है कि यानी be positive, do positive, think positive, यानी यानी थिंको करू अहाँके पॉजिटिवली, कामो करू पॉजिटिवली, आ पॉजिटिव बनि कऽ जे है से सदैव अहाँके हरेक चीजके बुझऽके काज करी। ई यदि नहि बुझबै तऽ अहाँके जे है से एहिसँ लोग अहाँके निराश होतै। अहाँके तऽ देखैए, अहाँके मीडियाके दुनिया जे है से देखैके काज करैए, लेकिन अहाँके मूल्यांकनो दुनिया करैके काज करै। जखने अहाँके जे है से खाली गलत चीजके प्रवाह करैके काज करबै तऽ ओहिसँ जे है से रहै छै कि गलत केलक किया, ई पोजिशन है। ताहि दुआरे जे है से अहाँके एहिमे गलत यदि मैसेज प्रवाह करैके काज करै छथि तऽ ओ हमरा बुझाइमे ओ गलत काज करै छथि। जेना ई पत्रकार सबके लेल प्रदेश सभा कानून जे पत्रकार मैत्री कानून निर्माण में किया जोड़ नहीं द रहल छै, मतलब सब किछ में देखिए जोड़ दिया रहल छै, लेकिन पत्रकार के जखन विषय होय छै कोनो चीज तो ओहिमे नहीं। देखियौ, ये हम सब जे है पत्रकार समाज गठन केने छियै, एहिठाम पत्रकार समाज गठन कयल गेल है। अखन अहाँके जे है से वीरेंद्र रमन कर्ण जे पत्रकार समाज के जे है से अध्यक्ष छथि, आ ओ एहिठामन के प्रदेश सभा के सम्पूर्ण गतिविधि में ओ इन्वॉल्व रहै छथि। एहिठाम पत्रकारो अहाँके देखबै तऽ दू गोटे अहाँके जे है से अवधेश कामत अहाँके हमर सलाहकारे है, जे अहाँ पत्रकार महासंघ के जे है से उप अध्यक्ष है, सगरी उपाध्यक्ष रहे। ताहिके बाद में एकटा अहाँके जे है से गोविंद महतो अहाँके सेहो पत्रकार छथि, अहाँके जे है से फोटोग्राफर के रूप में काम करैके काज करैया। तऽ एहिठाम पत्रकार के अहाँके एंट्रांस नहीं है से बात नहीं है, पत्रकार के ऑलरेडी एंट्रांस है। ताहिके अहाँके मान ली वीरेंद्र रमन जे है से पत्रकार समाज के जे है से अध्यक्ष छथि, ओहिमे अहाँके एकटा टीम है, ओ सब काज कर रहल छै। हुनका सबके लिए अहाँके एकटा रूम जे कंप्यूटर के प्रिंटर के फैसिलिटेट करैके काज केने छी, ओ सब जे है से करैके काज केने छियै। तऽ एहि हिसाबसँ हमसब जे है से पत्रकार के जे है से आब रहि गेल कि पत्रकार सम्बन्धी अहाँके जे है से कानून विधेयक बनाबऽके है, तऽ ओ कानून आओर विधेयक अहाँके सरकार द्वारा पहिने एहिठाम प्रस्ताव भऽ कऽ अतै तहने अहाँके ओहिपर इंटरेक्शन भऽ सकैए, छलफल भऽ सकैए, एकरा जे है से अगाड़ी कयल जा सकैए। प्रदेश सभा अपने अहाँके जे है से कानून बनाबऽ के ऑथोरिटी एकरा लए नहि रहै छै, या तऽ ओ अहाँके जे सरकार प्रस्तावित कऽ कऽ पठबो, या तऽ कोनो अहाँके सांसद के प्रस्ताव और समर्थन में अहाँके जे है से प्राइवेट बिल के रूप में अबै, तहने ओ अहाँके जे है से कानून निर्माण के प्रक्रिया जे है से शुरू होइ छै। ताहि दुआरे एहिमे अहाँके प्रदेश सभा स्पेशली कहबै पत्रकार प्रति अहाँके एकदम उदार है, उदासीन कदापि नहीं है, आ सदैव अहाँके पत्रकार के साथ अहाँके मैत्रीपूर्ण व्यवहार कऽ कऽ जे है से अगाड़ी बढ़ैके काज कर रहल छै। पत्रकार साथी सब कोनो समस्यो पड़ल, चाहे कथू भेल, चाहे हुनका सब कोनो विषय वस्तु रहल, तऽ हमसब अहाँके इंटरेक्शन कऽ कऽ छलफल कऽ कऽ ओ विषय वस्तु के सोल्यूशन करैके काज करै छी। जाहि प्रकार अखन मध्य प्रदेश के 2082 के बजट जे वक्तव्य कार्यक्रम सम्पन्न भऽ चुकल छै, जे बजट आयल छै नारा नारा सब भऽ छै, कतेक बुझाइए जे बेर में कार्यान्वयन हेतै? हम देखल जाओ बजट जे है से अहाँके इम्प्लीमेंटेशन के पार्ट्स मुख्य रूप से सरकार के होइ छै, और अहाँके बजट लाभो के काज अहाँके सरकारे द्वारा होइ छै। जखने लाभके काज करै छै तऽ ओहिठाम अहाँके प्रतिबद्धता अहाँके झलकैत रहै छै कि अहाँके जे हम बजट लाबऽके काज केलियै ओ अहाँके जे है से लायल बजट के हम जे है से प्रतिबद्ध छी कि हम अहाँके एकरा इम्प्लीमेंट करऽके काज करब। अब इम्प्लीमेंटेशन के विषय वस्तु है तऽ अखन तक जे है से सरकार के 8 वर्ष अहाँके नियरली बीतल जा रहल छै, तऽ 8 वर्ष के पीरियड में अहाँके इम्प्लीमेंटेशन के जे से ग्राफ है ओ इम्प्लीमेंटेशन के ग्राफ कनि जे है से डाउन है, ओकरा जे है से अपग्रेडिंग करनाइ जरूरी है, ओकरा बढ़ोनाइ जरूरी है, ताकि जे है से अहाँके जे प्रतिबद्धता रहै छै ओ प्रतिबद्धता अनुसार के जे है से फील्ड में अहाँके करा यानी खरा उतरनाइ जे है से आवश्यक है। ओहिमे अहाँके सरकार के जे है से दायित्व पूरा करबाक चाही। मुख्य विषय वस्तु नहीं कहली अहाँके सिद्धांत है, लेकिन सिद्धांतों से ज़्यादा जे है से पैघ चीज यदि कही तऽ अहाँके व्यवहार है। व्यवहार यदि हम अहाँ ये सही करबै तऽ नया जेनरेशन ओकरा इमिटेट करैके काज करतै और अहाँके नया जे है से जीवन पाबऽके काज करतै। यदि व्यवहार हमरा अहाँके सिद्धांत बड नीक है आ व्यवहारिक पक्ष यदि कमजोर भऽ गेल तऽ अहाँके जे है से नया जेनरेशन जे है से वही हिसाब से जे है से स्कूल्ड होते और वही हिसाब से व्यवहार जे है से देखाबऽके काज करते। तो अपन अहाँके प्रेजेंट के तऽ सेहो लऽ कऽ चलहीके है और साथ साथे अहाँके फ्यूचर के लेल सेहो अहाँके सदैव जे है से दिशा दिएके काज जे है से सरकार के करबाक चाही। ओहिमे अहाँके जे है से कोइ अनु जे है से दायाँ बायाँ नहि करैके चाही। अहाँके देखबै हमसब देखै छियै विगत के जे है से अहाँके पहिने के जेनरेशन के लोग अहाँके जे है से जते पैसा प्रति आसक्ति नहि रहै छलैया, ओ नैतिक मूल्य मान्यता से भरल रहै छलथि, अहाँके मूल्य पर खार रहै छलाह। अखन के नया जेनरेशन सब जे है से अहाँके मूल्य मान्यता के विषय वस्तु पर जे है से खार नहि छथि। तऽ कतौ ने कतौ कोइ अगिलका जेनरेशन जे है से एहि चीज के जे है से ओकरा सिखाबऽके काज केने है, जाहिके चलते ओ जेनरेशन जे है से सीख लिएके काज केलकै। यदि एहि चीजके कंटिन्यूटी हेतै तऽ नया जेनरेशन फेनो अहाँके जे है से ओ व्यवहारसँ जे है से सीखऽके काज करतै और अहाँके पूरे देश जे है से अहाँके डिस्प्यूटके रूपमे अहाँके परिणत भऽ सकैए। ताहि दुआरे अहाँके मूल्य मान्यता जे है से नीति धर्म मोरेलिटी ईमानदारिता ई विषय वस्तु है, ई अहाँके अपने हमरा सबके जे है से बीचमे कल्चरके रूपमे अहाँके संस्कृतिके रूपमे ई डेवलप होबाक चाही। ताहिमे कतहु ने कतहु कमी है जाहिके चलते जे है से समस्या सब खाड़ भऽ रहल छै। एहिमे सरकार गम्भीर होबाक चाही और सरकारके जे है से एहि सब पर गम्भीरता देखा कऽ अपन काज अपन व्यवहार सब जे है से प्रदर्शन करक चाही। अखन के मध्य प्रदेश के जे सरकार छथि हुनका से कतेक अखन अपने सब संतोष छी हुनका काज से, कतेक प्रभाव? देखियौ हम सभामुख छी, सुनल हम सभामुख छी आ अहाँके प्रदेश सरकार के मूल्यांकन करैके काज अहाँके जनता के। हमसब जे है से अहाँके सदन में जे है से मानि लिअ पास बजट भऽ गेलाके बादमे चाहे विभिन्न चाहे मानि लिअ ओहि कानून पास भऽ गेलाके बादमे कानून अहाँके इम्प्लीमेंट भेल कि नहि भेल से विषय वस्तु, चाहे अहाँके जे है से सदन में पास भऽ गेल बजट अहाँके इम्प्लीमेंट भेल कि नहि भेल से विषय वस्तु, ई सम्पूर्ण विषय वस्तु अहाँके जे है से जनता के मूल्यांकन करैके विषय वस्तु है। और एहिठमा अहाँके चुनावोके पीरियड में जनते जे है से अहाँके जनता जे है से देश के धन है, जनता देश के अहाँके स्रोत है, जनता जे है से अहाँके निर्णायक शक्ति है, जनते अहाँके जनार्दन है, जनते इतिहास के निर्माता है, जनते अहाँके जे है से नेता के स्रष्टा है, अर्थात नेता के जे है से जन दिए वाला अहाँके काज अहाँके जनते कऽ सकै छथि। तऽ जनता अहाँके जे है से मानि लिअ मूल्यांकन करैके काज करू और जनता अहाँके मूल्यांकन कऽ कऽ जे है से ओहि अनुसार के वैल्यूज अर्थात अहाँके जे है से मार्किंग करैके काज करे। जेना अपन सुनि रहल छन जे मध्य प्रदेश सरकार जे छै से खसऽ वाला छनि, बदला बदलतनि, केना छै ई विषय? आब देखल जाउ ई चर्चा के विषय वस्तु छै। चर्चा के विषय वस्तु की छै अहाँके जे सरकार अहाँके मानि लिअ लोक तऽ अनुमान करैके काज करै छथि। आब जेना सी के राउत अहाँके बीचमे अभिव्यक्ति दै छथिन तऽ कतहु ने कतहु ओहिसँ बुझाइ छै कि हिनका सबके बीचमे असन्तुष्टि है, तऽ कहीं जे सरकार बदलि जेतै कि तेहन अहाँके कखन अहाँके जे है से मानि लिअ कांग्रेसेके अभिव्यक्ति सुनै छियै ने मुख्यमंत्री आब जे है से जनमतके अहाँके भऽ गेलै, दूटा टर्म ऑलरेडी जे है से बजट वक्तव्य कऽ लेलथि, आब जे है से अहाँके हुनकर टर्म अहाँके समाप्त हो गेलै। हम नेपाली कांग्रेसके अपॉर्चुनिटी भेटबाक चाही। कखन सुनै छी लोकसभा कहै छथि नहि अहाँके मधेशवादी दल हम छी, एहिमे हमरा अपॉर्चुनिटी भेटबाक चाही। तऽ एहि हिसाबसँ जे है से अहाँके जे है से सब गोटे अपन तछार मछारमे लागल छथि। अहाँके स्वाभाविके है पॉलिटिक्स है तऽ सत्ता जे है से सब राजनीतिक दलके चाही ताकि ओ अहाँके जे है से ओहिठमन अपन योग्यता क्षमता प्रदर्शन कऽ सकै आ ओहि अनुसारके जे है से अपन एकटा कहलहुँ ने मानि लिअ दुनू काज होइ छै। या तऽ अहाँके बढ़िआँ काज करबै तऽ ओहिके पॉजिटिवनेससँ अहाँके जनतामे आकर्षण पैदा होइत, यदि नेगेटिव काम करबै तऽ विकर्षण पैदा होइत, ओहिसँ अहाँके जे हो रहलो इज्जत प्रतिष्ठा अहाँके समाप्त हुअके काज करै छै। तऽ ताहि हिसाबसँ यदि समग्रमे कही अपनेके तऽ सरकारके बारेमे जे है से चर्चा परिचर्चा भऽ रहल छै, लेकिन मुख्य रूपसँ एकर जे है से निर्माण चाहे ध्वंस चाहे निर्माण चाहे विघटन, ई दुनू अहाँके जे है से केन्द्रके सत्ता समीकरणमे केना अहाँके अगाडि बढ़ै छै तहने जे है से एकर बारेमे भविष्यवाणी कयल जा सकैए। लेकिन हमरा बुझाइए कनि जे है से अहाँके कॉम्प्लिकेशन हिनका सबके बीचमे भऽ रहल छै, ओहिसँ जे है से परिस्थिति अनुकूल प्रतिकूल दुनू भऽ सकै। अब 2084 के अब मिशन की छै अपने के? अब देखल जाओ 84 के मिशन तऽ मानि लिअ हमसब पॉलिटिशियन छी, अहाँके सभामुख के जिम्मेवारी निर्वाह करैके काज करै छी। आ सभामुखसँ अहाँके जे है से आउट भऽ गेलाके बादमे स्वाभाविक रूपसँ फेर पॉलिटिक्सेमे रिटर्न होइके है। तऽ पॉलिटिक्सेमे रिटर्न होइके है तऽ पॉलिटिक्समे अहाँके जे है से आब मुख्यतः राजनीतिक दलसँ टिकट पहिने पाबऽ पड़लै। अब टिकट पयलाके बादमे अहाँके जे है से चुनावमे अहाँके मानि लिअ प्रतिस्पर्धा करऽ पड़लै, ताहिके बादमे जे है से अहाँके जीवन के अहाँके निर्क्योल होतै पॉलिटिशियनके स्पेशली। तऽ सबसँ लेकिन हमर की है कि अहाँके ई संविधान कहू ने ई सभामुख वाला कार्यकाल कम्प्लीट भऽ गेलाके बादमे फेनो हमसब जे है से अहाँके चुनावमे प्रतिस्पर्धा करैके काज करी आओर अहाँके फेर फाइट करैके काज करी। टिकट यदि प्रतिनिधि सभाके दै तऽ प्रतिनिधि सभामे फाइट करी, नहि प्रदेश सभाके टिकट दै तऽ प्रदेश सभामे दी। ओ अहाँके पार्टीके निर्णय पर डिपेंड है, पार्टी अहाँके की करतै ओहि अनुसार से अहाँके जे है से अपन जीवनके जीवन व्यवहार जे है से ओहिठाम अहाँके कायम होतै। जी बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब। हमसब अखन बातचीत केलहुँ सभामुख जीसँ। अखन के समय सन्दर्भिक जे विषय छल, अखन सब गोटा के मन में जिज्ञासा विभिन्न प्रकार के उठल छल जे अखन केना कऽ कऽ सभा जे छै से अवरुद्ध भऽ चुकल छै, तऽ हमसब एहि सन्दर्भ में बातचीत केलहुँ। हमरा सबके अपन जे अमूल्य समय हमरा सबके कार्यक्रम में देलथि, हुनका हृदय से धन्यवाद दैत कार्यक्रम से हम विदा लेब। नमस्कार। जी धन्यवाद, नमस्कार।